लालू जी के परिवार के पत्नी, बेटा, कर कुटुम्ब छोड़ कऽ कोइ दोसर जनता हुनका, बड़े बड़ा भी नेता भी हुनका जातके हन, बिरादरके हन, ओकरो चाहै छथिन कदके छोटा कऽ कऽ चलै लेल। एहि लए परिवारवादमे एतेक संलिप्त हो गेलखिन जे हुनका से अब लोग बहुत घृणा करै छनि आ हुनका वोट देनाइ माने कूड़ा करकटमे फेंक देनाइ अच्छा है। मतदाताक मोनक बातके यात्रामे हमरा सब एखन समस्तीपुरके अलग अलग विधानसभा घुमि रहल छी। एहि क्रममे हमरा सब एखन मोरवा विधानसभामे छी। एतऽसँ राष्ट्रीय जनता दलसँ रणविजय साहू वर्तमानमे विधायक छथि। एतऽ हमरा सब एखन खुदनेश्वर महादेव मन्दिरके प्राङ्गणमे छी आओर किछु लोक भेट गेलथि तऽ हमरा सबके लागल कि बाबाके दर्शनके सङ्ग एतऽ चुनावी बातचीत सेहो हेबाक चाही। तऽ हम बात करब आओर जनबाक कोशिश करब जे हुनकर कार्यकाल विधायक जीके केहन रहलनि हँ आओर की नाम भेलै अहाँके? हमर नाम है इन्द्रदेव शर्मा। हम शिव मन्दिर खुदनेश्वर धाम न्यास समिति मोरवाके अध्यक्ष भेली। तऽ जे विधायक छथि वर्तमानमे तिनकर केहन काज रहलनि हँ 5 सालमे या केना देखै छनि? कार्यक्रम उतना अच्छा नहि रहल हँ हिनकर। जे प्रगति करैके चाहियनि ओ कार्यक्रममे ई विफल छथि। कार्यक्रम हुनकर अच्छा नहि भेल हँ 5 सालमे। उम्मीद है इमरीगुल जे हुनकर परिवर्तन हो जेतनि। यहाँ से जनता दल यू के कैंडिडेट उम्मीदवार उम्मीद है जे इस बार जीततनि यहाँके। की एहन काज छलै जे अहाँ सबके लागै छलै विधानसभामे हेबाक चाही आओर नहि भेलै? काम जेना सड़कके कार्यक्रम है और बहुत सारा कार्यक्रम है जे काम हिनका से नहि हो सकलनि, लेकिन नीतीश कुमार जी ने एहन एहन कार्यक्रम कऽ देलखिन हन, एहन एहन घोषणा कऽ देलखिन हन जे धरती पर उतार देलखिन हन। जेना बिजलीके समस्या रहै तऽ 125 यूनिट बिजली फ्री कऽ देलखिन। वृद्धा पेंशन रहै पहले 400 तऽ 1100 कऽ देलखिन। महिलाके 10,000 रुपैआ अनुदानित राशि देलखिन हन। फेर रात्रिमे कल देखल गेलै हन टेलीविजन पर 1000 रुपैआ 20 से 25 वर्षके युवा विद्यार्थीके 1000के पेंशन अथी बेरोजगारी भत्ता मिलतै। अपनेके नल जलके पानिके भी व्यवस्था कऽ देलखिन हन। सड़कके जाल बिछा देलखिन पूरा बिहारमे। पुल आ बहुत बड़ा पुल पुलियाके भी व्यवस्था बहुत कऽ देलखिन हन। हर दृष्टिकोणसँ बिहारके विकासके रफ्तार इतना स्पीडसँ बढ़ि रहलै हन जे हिनका सामनेमे अभी कोइ पार्टी टिकेवला नहि। तऽ मतलब कुल मिला कऽ मानी तऽ अहाँ सब जे युवा चेहरा सब अपन दावेदारी देखा रहल छथिन, एक तरफ प्रशांत किशोर, दोसर तरफ तेजस्वी यादव, हुनका सबके मौका नहि दऽ। ई सब हवा हवाइमे छथिन, हिनका आरके वोट नहि हन। यहाँके 100% महिला लोग यहाँ जनता दल यू या बी जे पी के वोट देतनि। यहाँ पर महिला लोग तऽ साफ एगो वोट नहि देतनि। महिलाके तऽ बहुत आरक्षण भी देलखिन महिला लोकके, ई समूहसँ भी जोड़ देलखिन हन। 10-10 हजार मिल रहलै हँ, फेर 2-2 लाख रुपैआ रोजगारी करैके लेल रुपैआ मिलतै। एहिके लेल नीतीश कुमार विकासके रफ्तार इतना ने तेज कऽ देलखिन हन जे कोइ भी आंधी तूफानमे कोइ भी अथी तऽ कोइ टिकेवला नहि है। अच्छा, महिलाके तऽ नीतीश कुमारके कोर वोटर मानले जाइ छनि, लेकिन एतऽसँ रणविजय साहू से जीत रहल छथि, मतलब पिछला बेर जीतने रहथि तऽ वोट तऽ भेटलनि हुनका तेँ ने जीतल। वोट बटलनि एहि लेल लोजपा खड़ा हो गेलै हन विरोधमे। जहाँ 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 जनता दल यू के कैंडिडेट उम्मीदवार खड़ा रहथिन ओहि जगहपर लोजपा अपन उम्मीदवार खड़ा कऽ देलकनि हँ। एहिके वजहसँ बहुत क्षति भेल जनता दल यू के, लेकिन एहि बार से स्थिति नहि हइ। एहि बार लोजपा भी साथ हन आ जनता एकदम सजग हइ। जनता एतेक सजग भेल हइ जे एक एक वोट चाहै छै जे हम अलग नहि दी। जनता दल यू के आ बी जे पी के तालमेल है। जहाँ लोजपा है हुआँ लोजपा के, जहाँ बी जे पी के उम्मीदवार है हुआँ बी जे पी के, जहाँ हम के उम्मीदवार है हुआँ हम के, सब वोट दे रहलै हन। एकटा बात कहू जे किया अहाँ सब मतलब युवा चेहराके मौका नहि देबऽ चाहै छियै? तेजस्वी यादव कहि रहल छथि जे ओ काज कऽ कऽ देखेथिन, बहुत रास चीज इहो कहि रहल छथिन जे बिजली फ्री ओ कहलखिन तहन नीतीश कुमार केलखिन हेँ, तहन फेर किया युवा चेहराके अहाँ सब मौका नहि देबऽ चाहै छियै? तेजस्वी यादवके परिवार पूरा भ्रष्टाचारमे लिप्त हो गेलन हन। वहाँ परिवारवाद इतना जकड़ कऽ हुनका परिवारमे पकड़ लेलकनि हन जे हुनका लालू जीके परिवारके पत्नी, बेटा, कर कुटुम्ब छोड़ कऽ कोइ दोसर जनता हुनका, बड़े बड़ा भी नेता भी हुनका जातके हन, बिरादरके हन, ओकरो चाहै छथिन कदके छोटा कऽ कऽ चलै लेल। एहि लए परिवारवादमे एतेक संलिप्त हो गेलखिन जे हुनका से अब लोग बहुत घृणा करै छनि आ हुनका वोट देनाइ माने कूड़ा करकटमे फेक देनाइ अच्छा है। मतलब परिवारवादसँ अहाँ सब नाखुश छियै जे आओर ककरो ओहि पार्टीमे मौका नहि भेटै छै हुनके परिवार? अपने परिवारके बेटीके टिकट देलनि, बेटाके टिकट देलनि आ परिवारेके लोकके टिकट देलनि। व्यक्तिगत स्वार्थमे ओ इतना अन्धा हो गेलखिन हन जे हुनका उचित अनुचितके ज्ञाने भ्रष्ट कऽ देलखिन हन ईश्वर। एकटा सवाल अहाँसँ आओर पूछऽ चाहब, चूँकि अहाँसभ बहुत नजदीकसँ बहुत रास चुनाव देखलियै, तऽ जखन लालू जीके राज छलनि आओर नीतीश कुमारमे की अन्तर देखै छियै दुनू? अन्तर तऽ 2005मे से पहले रोड सब जते रहै ओ गड्ढा बनल रहै, नहर। हुनका लोग कहे जान जे रोड बना देते हैं तऽ कहैत रहथिन जे एक्सीडेंट हो जाएगा। बिजली के खम्भा गायब रही भेल, लोग कहे जान तऽ कहती जे करंट लग जाएगा, आदमी मर जाएगा, इसलिए बिजली का क्या जरूरी है। शौचालय का क्या जरूरी है, खुले आकाशमान आकाश के नीचे में शौचालय करेगा, घर के बगल में शौचालय करेगा, शौचालय बना देंगे तो गंदगी फैल जाएगा। तो उनका जितना भी काम रहन जनता के विरोधे में काम करते रहथिन। एहिके लऽ कऽ हुनका से विकास के न रोड के कोई काम भेलै, न हुनका बिजली के कोई काज कलखिन, न पुल पुलिया कहीं बनलखिन, माने न कहीं कोई काम हुनका से, केवल लालटेम लालटेम करैत रह गेलखिन। आब लालटेमके तऽ जमाना नहि हइ, आब तऽ लाइटके जमाना हो गेलै हँ, रोशनीके। लेकिन नीतीश कुमारके राजमे मँगनीमे अभी गरीब लोकके गेहूँ चावल मिलै छनि, मँगनीमे 125 यूनिट बिजली फ्री हो गेलै, नल जल पानी घर घर पहुँचा देलखिन, झोपड़ीसँ लऽ कऽ आ महल तकके जल नल जलके व्यवस्था कऽ देलखिन हन। माने जनताके हर दृष्टिकोण से हर तरह से विकास नीतीश कुमारके अध्यक्षतामे, मुख्यमंत्रीके अध्यक्षतामे हो रहलै हन। गरीब लोकके यहाँ पर जकरा हियाँ एक डिबिया नहि जलैत रहै, आइ ओ झोपड़ी तऽ आब हइए नहि हइ, सब इन्दिरा आवाससँ परिपूर्ण हो गेलै हन। ओ इन्दिरा आवासमे ओकरा दरवाजापर नल लागल हइ, ओकरा हियाँ रोड बनि गेलै हन, ओकरा हियाँ 10 बोरा गहूँम चावल रखल रहै छै। तऽ एहिके लऽ कऽ जे होइ छै समूहसँ महिला सबके जोड़ देलखिन हन, ओहिसँ लऽ कऽ विकास हो रहलै हन, महिला लोग कुछ कमा रहलखिन हन, इएह सब लऽ कऽ। नल जलके जे बात कऽ रहल छियै, हमहूँ सब बहुत रास एरियामे घुमै छियै तऽ नल जल तऽ ठीकसँ काज नहि कऽ रहल छै, आओर ई भ्रष्टतम जे योजना छै ताहिमे गिनल जा रहल छै। नीतीश जीके कारण है, एकर कारण है जे मुखिया लोग भ्रष्ट हो गेलै, वार्ड सदस्य भ्रष्ट हो गेलै, एहिमे नीतीश जीके कोइ दोष नहि हन। और यहाँ के वार्ड के अगल बगल के जे सदस्य लोग है, अब साधारण साधारण चीज़ के देखे तो नीतीश कुमार जी नहीं अथिन, वो तो काम है मुखिया के वार्ड सदस्य के, तो मुखिया भी भ्रष्ट वार्ड सदस्य भी भ्रष्ट, लेकिन नीतीश जी तो सब कुछ दऽ रहलखिन घर तक। अहाँ सब नहि मानबै, मतलब कतबो विपक्ष कहतै जे नीतीश कुमार मानसिक रूपे बीमार छथिन तैयो अनबनि हुनके। देखियौ, कारण है जे हुनका के तऽ कहै छथिन कहीं रोडे नहीं बन रहा है, राजद के लोग कहै छथिन जे कहीं रोडे नहीं बन रहा है, तऽ हुनका केना बुझेतनि? हुनका एहि लेल नहि बुझेतनि जे जब आदमीके आँखिमे अथी हो जाइ छै मोतियाबिन, तऽ मोतियाबिन हो जाइ छै तऽ रोड पर चलल कि गड्ढामे चलतै ओकरा पता नहि हइ, तऽ रोडके बदलामे गड्ढेमे चल जाइ छै तऽ कहै छै रोड गड्ढा है। एहिके लऽ कऽ हुनका आरके बुझाइ छनि जे रोड पर चलै छथिन नहि गड्ढामे चल गेलनि, चूँकि ओ अन्धा छथिन भेल अभी, नहि तऽ विकास तऽ इतना रफ्तार हइ धैले जे ई तूफानके नजदीकमे बिहारमे एहि बार कोइ पार्टी टिकेवला नहि, सब बालूके ढेर पर खड़ा छथिन। आओर किछु गोटे सब छथि, हुनका सबसँ बात करै छी। कहि रहल छथि जे आब लालटेनके जमाना नहि रहलै, जमाना आब लाइटके बिजलीके आबि गेल छै, तऽ ई देखऽवला आब आबऽवला समय बतेतै जे लालटेनके फेरसँ मौका दै छथिन लोक या फेर बिजलिए पर सबके आब भरोसा रहलनि हेँ। की नाम छै अहाँके? हमर नाम रमन झा अइ। तऽ अहूँ झाजी बदलाव नहि देखै छियै, फेरसँ नीतीशे कुमारके आनि कऽ बैसा देबनि कि बदलाव देख रहल? हिनका पीरियडमे हमरा आरके बहुत संशोधन बुझायल। हमहूँ पंचायती राजसँ रिटायरमेंट कर्मचारी छी या दरभंगासँ रिटायरमेंट कर्मचारी छी। हिनका पीरियडमे जे हमसब देख रहलहुँ विकास, रोडसँ, बिजलीसँ या लड़की सबके सुविधा, साइकिल योजना भेल, चाहे अपनेके जे भी देख रहलियै महिला सबके जितना दऽ रहलखिन हेँ प्रिफरेंस, एहि अनुकूल तऽ एहिसँ पूर्व जतेक नेताजी बजला हँ तऽ नीतीशके तऽ हमसब सर्टिफाइ करै छी। बहुत रास आओर काज छै जे भऽ सकै छलै हुनकर कार्यकालमे। भऽ सकै छै तऽ हिनका कार्यकर्तामे अगर कमी हेतनि तऽ ओ अपन अल्प दिमाग नहि लगेलखिन। अपनेके अगर हम देलहुँ अहाँके जे अहाँ ई अलॉटमेंट जे अहाँ खर्च करू, अहाँ खर्च करऽमे अक्षम भऽ गेलियै, तकर मतलब ई नहि भेलै कि जे अहाँके अलॉटमेंट पदाधिकारी अहाँके अलॉटमेंट नहि देला। ई सब काम होइ छै। देखियौ मैडम, सबसँ सबसँ बड़ा बात छै जे कार्यकर्तापनमे नेताजी कहीं जीत गेलखिन, ओ कुर्सीपर बैठल छथिन आ हुनकर अगर समूहके आदमी अगर कार्यकर्ता स्ट्रॉन्ग नहि रहतै, कर्मठ नहि रहतै, तऽ ओ मोहल्ला या कोइ वार्ड चमक नहि सकै छै। हमहूँ आब वार्ड अध्यक्षके पिताजी छियै, 13 नम्बर वार्डके हम छी अपनेके उत्तरी पंचायतके। ई नेताजी छथि, हिनका पीरियडमे एखन जतेक विकास भेल हए, गुणगान होइए। तऽ तहिना लालू जीके पीरियडमे हमरा आरके भरि मुँह बजा जोगने रही, बहु बेटी हमर सबके नहि जाइत रहै रोड परमे, तेल पियाबन, लाठी लाठी घुमाबन सेहो रवैया देखने छी। हम तऽ 42 सरकारके सेवा भी केलहुँ। ई कर की जरूरी छै कि पिताजी जे केलखिन सएह फेर हुनकर बेटो करथिन? भऽ सकै छै तेजस्वी यादव किछु नीक करथि। देखियौ, तेजस्वी यादव नीक करता, ई हिनका एखन सीखऽमे टाइम लगतनि आ केओ सिखने छै, भेटन छै तऽ भेटन व्यक्ति जे किछु कऽ देतै 5 सालके अन्दरमे, हमरा आरके उम्मीद जे करबै से हिनका सबसँ एखन नहि हेतै, सीखऽके पड़तनि। एखन 12 सालके बाद ककरो युग बदलै छै। 12 सालके तपस्या करै छै तऽ बड़ा बड़ा मुनि मुनि महात्माके कोइ दर्शन भगवान दै छथिन। अहाँ एक बेर उछलि कऽ चलि एलियै हमरा सत्तामे जे हमरा अहाँ वोट दऽ दिअ, तऽ कनि अपन एक्सपीरियंस भी देखियौ आ अपन बैकग्राउंड भी देखियौ, सब घुमा फिरा कऽ अहाँके से मौका देबै तऽ, मौका देबै तखन ने सिखथिन। मौके नहि देबै तऽ सिखथिन कतऽ? अहाँ सब मोन बना लेने छियनि फेर नीतीशे कुमार मौका दे देबै। एक बेर हिनका सबके मौका देबनि कब? ई नीतीश कुमारके 5 साल हमरा देख लै छियनि आ नहि तऽ जकरा कुर्सी पर हमसब बैठेलियै ओकरा उतारऽके भी अधिकारी छी।